रे तोरा कथी के तो बाप के अनहुआ पर से तो भार आब कोजगरा के आँय? रे जकरा जकरा नया नया बियाह भेल रहै छै ओकरा आबै छै कोजगरा के भार तोरा एक आब किया एतौ बाहर बियाह मर्दाबा के भाई एतै कोजगरा के भार आँय? गाँव में देखलियै मनसुखा के ले मंगरुआ के ले रे तना ने हमरा औते मनसुखा के नव बियाह भेलै हाँ। मंगरुआ के नव बियाह भेलै ताहि दुआरे ओकरा कोजगरा के भार एलै आँय? आ तब हुए देखतै उ देखतै नहि केना ए रे भाई चल ना भाई घूम घूम ले घूम ले अपने आँय? आ कोनो चीज हमरा नगदियो ने देलकै नहि गाड़ी देलकै नहि चेन देलकै अरे भाई गाड़ी जे तोरा देतौ गाड़ी चढ़े आबै छौ रौ एगो साइकिल तऽ चढ़िए नहि आबै छौ आ गाड़ी लै छै आँय? रे बियाहे भऽ गेलौ से भाग तेज छलौ आँय? नहि तऽ तोहर बियाह होइ छलौ केना केना कऽ के झूठ फसकर बाजि के तोरा बियाह के रख देली तू तऽ बाप और बड़ डिस्टर्ब करै छौ जे हो चीज मांगे ला जाइ छै सेहो चीज। देखा देखा देखो, देखा करै छौ। हैया कन डिस्टर्ब करै छौ। आँय? और सपोर्ट करबा के आउ या डिस्टर्ब ए! के करै छौ नहि हम नहि रुकबो से कहि दै छी नहि नहि देखो किया चीज सुनवाई देती कहै छौ घुमि के चल अयले भाई नाटक नहि कयल कर हम नहि जेबो से कहि दै छियौ देखै छा देखै जाइ छियै भार कहबै दै ले कोजगरा के हमरा बुड़बक नहि बनात लोक सब रे कथी के बुड़बक बनेतौ आँय कथी के नहि बनेती लोक सब मांगे छै मांगे ले आबै छै कि नहि भार लऽ के जेबै बियाह के तऽ आब कते दिन भऽ गेलौ नव बियाह भेल छलौ तऽ तोरा आयल छलौ कि नहि कोजगरा के भार आँय आब तोहर तऽ बियाह के कते दिन भऽ गेलौ आब कहूँ कोजगरा के भार एतौ आँय केना बात करै नहि छै औतै? तू लोक तऽ जा दे। सुनतौ तऽ भाई हँसबे दुसबे करतौ रे भाई रौ नाक कान कटबै छै तू हम नहि कटबै छियै बाबू नाक कान आ तू खाली करै छौ नाक कान कटा रे नहि हम रुकबा से कहि दै छी हे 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 रे हर चीज में डिस्टर्ब हमरा बेटा। करैत रहल रे नक फलका रे मारबो सोझे झटा टांग तोड़ देबो हम मारि दे किछु कह मगर हम रुकबा दे कोनो हालत में नहि ई समधियाना में जाके बेइज्जती हमरा हो करबे करबे करबै सोना गछने छला से ने हमरा कोनो चीज राखो सोना तोरा दैहो चांदी दैहो बात करै छै बात तू करै। कनी सुंदर हो रौ से सोना चांदी तोरा देतौ तऽ की लै के हक नहि बनै छै ससुरारि में देखै छा रे कथी लै के तोरा हक बनै छै सब चीज बनै छै अरे जे जुड़लो तोरा ससुर के से तऽ देबे केलकौ आब तोरा की चाही रो आँय? तब हो देतै देख लिअ तू रे कहलियो की चल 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 वापस चल हम नहीं जब कोनो हालत में बाबू से कह देखियो हम चल लियो हे हे जो जो बाप के आलुआ दऽ देतौ कोजगरा के भार लऽ लिहे बाप रे बाप गेलै पिनैक के ओतऽ से लऽ कऽ एतऽ तक नंगरिये नहि एलहुँ एको बेर घुमलै हँ आ गेलै सासु जे ढराइपुर के ढोरबा देखै छौ की दऽ दै हौ तोरा हँ ओ तऽ अपने एक नंबर के मक्खी चूस आ तोरा कोजगरा के भार देतौ आइ पता नहीं किया नहीं किया हमरा नया चीज खाय के मन भेल हँ ताहि दुआरे सोचलिए हन जाइ छियै एगो पपीते तोड़ि लै छियै आ एकरे बढ़िआँसँ छील कऽ हम आ सब्जी बनायब कियाकि एकर सब्जी हम सासुरमे कहियो नहि खेने छी नैहरमे हमर माय बड्ड बनबैत रहै छलै पपीताके सब्जी आ खाइत बड्ड नीक लगैत रहै छलै ताहि दुआरे सोचलिए हन कि आइ जाइ छियै अपने सब बनेबै पपीताके सब्जी आ बढ़िआँसँ खेबै देखबै तऽ बना कऽ तऽ ओते दिनके बाद की लगै छै केहन ई पपीताके सब्जी हूँ हँ, बढ़िआँ चिकन भूजन दऽ कऽ आ एकरे आइ बनबै छी देखै छी केहन लगतै केहन लगतै अपनो खेबै सबके खिएबो करबै हूँ अरे लीवर के टॉनिक छै पपीता छै आयुर्वेदिक दवाई अरे लीवर के टॉनिक छै पपीता छै आयुर्वेदिक दवाई नैहर में पपीता के सब्जी खुएने छले हमर माई अरे नैहर में पपीता के सब्जी खुएने छले हमर माई माई हमरा बड खिबैत रहै छलै पपीता के सब्जी आइ सोचलियै कि अपनेसँ बना कऽ देखियै कि केहन लगै कियाकि बड़ा दिन भऽ गेलै आ हमरा मन करै छल कुछ चटकट चटकटार पटकटार खाइके करू रे खट्टा पिट्ठा बना कऽ खाइके आ एकरे बनाबै छी बढ़िया जकाँ चसगर कहाँ गेलौ यै? चाय दऽ कऽ। देखियौ देखियौ लिअ हाँ मसाला सबटा ला देली धनिया मिरचाई हल्दी राखू अरे राखो तऽ कहली खाना कथी बनेलिए हँ आ, खाना बनेली कहाँ बना रहल छियै पपीता के सब्जी आ चावल बनेबै आ रोटी होतै तऽ बनेबै पपीता के सब्जी हाँ ये अहाँ बताह भऽ गेलिए हन किया? आइ कोजगरा छै तऽ नीक नीक चीज बनेबै कि पपीता के सब्जी बनेबै अहाँ आहा सरकार किया नया नया दुल्हा छी जे नीक नीक बना दू आँय अरे नया नहि छियै तऽ पुरानो तऽ नहि छियै ने आँय अच्छा। आइ कोजगरा के दिन छै पूरी बनाउ खीर बनाउ पनीर बनाउ हलुआ बनाउ सबई बनाउ ओहो। आइ तरुआ भगरुआ बनाउ दूटा ओहो। पापड़ छानि दियौ ओहो देखियौ हँ लाइव के देलिए हमरा एहिमे से कुछो दाइलो तक हमरा देलिए ग आ कि लिअ आइ कुजगरा छै तऽ कनि नीक निकुत बना लेब और ये छोड़ू तऽ हमरा कहती के तऽ हम आनि दितौ ना हम तऽ कहले घर में सबटा चीज छेबे मसाला नहि छेबे तऽ मसाला ला अरे देलियै। ओते शौख नहि करू जेकर शादी बियाह नया नया भेल है से अपन कुजगरा मनाबे है ओकरा नैहर से भार आबे है कुजगरा के बुझलौ ने अहाँके भार नहि आबै वाला है जे अहाँ तऽ छल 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 कयने छी बुझलियै हमर भार नहि एतै कहाँ से याद कोनो नया नया शादी भेल जहाँ के भार आयत दादी अखनो ये हमरा को झगड़ा वाला दिन ये याद अखनो है हमरा को झगड़ा वाला दिन हम कौड़ी खेलै छलहुँ राति वाला सिंह और हमर बेटी के हरा देलक करू में अहाँ के रे शर्मा अब की छोरी छोरी कर रहल रे अब तऽ बियाह कऽ देली अब तऽ बहू भेल अखनो छोरी छोरी खोसै छै बुढ़वा बहिरा के बहिरे रहि गेलै हौ छौरी नहि कौड़ी खेलै छलियै कोजगरा वाला दिन कौड़ी ओ कौड़ी खेलै छली हाँ बुझियौ ए हमरा बुझल है छौरी छौरी के बारे नहीं में तू कह रहल नहीं छी कहले बाबू हो हाँ। आइ कोजगरा आइ तऽ हमरा ससुराल से भार नहि हेतै कथी के भार एतौ रे कथी के भार कोजगरा के भार नहि हेतै तोरा ते पुराना रिम भऽ गेली अब तोरा भार एतौ रे नया नोकता रही तकरा अबै है भार बुझाली इएह कि बात नहि हमहूँ समझलियै हिनकर बेटा के हाँ कनिया आँय कहलहुँ कि आइ हमर खाना पीना नहीं बनायब किया नहीं खेथिन क्या उपास रखथिन रे आइ कोजगरा में भोज भात है ना हमरा दू दू जगह से निमंत्रण आयल है का हाँ ओ धनुष चौधरी के यहाँ से से आयल है का है ना ओहिके बाद है बलोदर जे चौधरी छथुन ओतऽ से से आयल है आ दू दू जगह हमरा भोज खा के एक जगह चूड़ा दही छै एकठमा जे है पूरी बुनिया जिलेबी छै का लड्डू मिठाई के साथ अच्छा कोई नहीं हिनकर खाना नहीं बनेबै हम दुनू प्राणी बना लेबै ठीक छन हाँ हाँ तऽ हमर खाना नहीं बनायब बना लेबै तऽ जियान भऽ जायत ने ताहि दुआरे कहि देलहुँ हन बुझियौ आए हम कथी खेबै हम कथी खेबै पपीता के तरकारी हाँ, आँय? दुनू अपना प्राणी- अपना दुनू प्राणी छै एकरा छोड़ू आ नीक चीज बनाउ बढ़िया जकाँ आइ रे, रे। कथी नीक बना रे दू जगह के निमंत्रण है तऽ एक जगह तू चलि जइहा एक जगह हम चलि जेबै हम अच्छा चलि खाना जेबै। किया बनतै बाबू तऽ राति के निमंत्रण छै ने दिन में भूखले रहबै का आँय? बुझा का पुतना रहा के रे शर्मा रे भोज के चलते लोग दिने से पेट सोन्हा के रखे है ताकि रात में भरि पेट खाए बुझ है ना तो सोन्हा के रखबी तब ना खेबही तो पेट केना अखनी खा सोन्हेतै लेबै तऽ कहाँ से खेबही अरे पेट केना सोन्हेतै उहे ने कन देखियौ बुढ़बा के भरि दिन भूखले रहबै आ राति में खेबै आँय? जमाइन फाँकि लेतै ओहिसँ पाचन शक्ति से जे है शरीर के मतलब देह पेट खाली रहतै आ भोज खाइ ढकढका कऽ खेतै भोज भरि पेट हाँ ओ ठीके छन ठीके छन एकर मतलब खाना पीना नहिए बनतै नै ठीक। ई दुनू तऽ भोजे खैथिन ताहि दुआरे कहि देलहुँ हन अच्छा चलै ठीक छी छै हम ठीक छै चलै छी ठीक खाना है। हम यौ हाँ। दुनू बाप बेटा तऽ भोजे खायब बचलू हम अकेले हाँ। हम कुछो कुछो खा के अपन पेट भरि लेब तब छोड़ दियौ छोड़ू, हटो, आइ पपीता खाना धऽ दियौ। पीना नहिए बनेबै हाँ हाँ धऽ दियौ ई आइ सब खाना पीना से कम से कम छुट्टी तऽ हमरा भेल रोज रोज खाना पीना बनाबै छलहुँ हन चलू आइ कम से कम खाना चलू पीना दुनू नहि गोटा आरामे करै छी आउ अरे किया पैर दबाबऽ के छै फेर आब अरे कान चलू दै ना के दुनू गोटा अकेले छियै तऽ आराम करै छी खेलक रखै के ससुर जी छियै ये ससुर जी ये ससुर जी के छी पाहुन गे म्या गे म्या और सब नीक छै हाँ ये पाहुन नीक छै ई की या हाँ दुल्हा वाला पाग पहिरने छी चरण फटक्का लगौने छी आइ कोजगरा छै तऽ लगेबै ने चंदन फटक्का अरे कुजगरा छै तऽ जे हाँ। नया नया जकर शादी भेल है उ दुल्हा सब ने पाग पहिरे है हमरा गाँव में सब पेन्है छै बुझ हमरा दऽ देब कोजगरा में 5 किलो मखान आ 5 किलो मीठा आइ कुजगरा के दिन में अहाँ के 5 किलो मखान हाँ। आ 5 किलो मिठाई हाँ, हाँ, की या आय बूढ़ भऽ गेल नाक लगले या ए अखन हम बूढ़ भऽ गेलहुँ हन बूढ़ भऽ गेल कुजगरा के ए। बैठे गेलहुँ हँ सब दिन लोक मनबै छै कोजगरा के। बुझियो हैया सुनै छियै की भेल यै पाहुन आयल छथिन देखियौ ना हाँ पाहुन कथी कहै छै यौ की पाहुन और सब ठीक छै हाँ हाँ ठीक छै की केना केना एलियै आइ कोजगरा छै ने हाँ तऽ 5 किलो मखान दऽ दे आ 5 किलो मिठाई हमरा दऽ दे यौ अहाँ बता भऽ गेलियै अहाँ- जगरा ओकरा लिए पानि छै पियू। जकर नया नया विवाह भेलै नया नया पाहुन रहै छै नया नया मेहमान रहै छै तकरा लिए आँय बड़ा जादे अहाँ बुझै छियै यौ अहाँ जादे बुझै छियै आँय ई काजर हमरा टीका लगा जादे के नहि लिए की हनका करू टोपिया पाग जादे के- हमरा नहि पगलाउ जादे दै के इच्छा या से दै के कथी छै अहाँ बूढ़ पुरान भेलियै आब अहाँके उमर भऽ गेल से बुझलियै ने हमरा की उमर भऽ गेल जा, जा। हमरा अथी करै जा बेइज्जती करैया ससुराल इएह दुआरे होइ छै यौ। ए जादे घिन माघिट नहि करू। ओहो जादे नहि करू। बेभान छी ताहि दुआरे अहाँके इज्जत कऽ रहल छी, नहि तऽ ओहो छोट बटे उठा के बना साला दै साहब छी। छी तें अहाँके इज्जत करै छी। देखियौ देखियौ। नहि तऽ गारि फाड़ि देतू। दैया गई। की बुझै छै यौ? की हर चीज में बैठा थी गई जा बुढ़ारी में घी ढारी कराय लगा घी बूढ़ लगा। भेल जा नाक लगा बूढ़े बूढ़े एकरा कोजगरा के अरे भार। तऽ ससुर जी गछने छला सामान सब आ से नहि देलक, सोना के चेन गछने छला आ गाड़ी सब गछने छला से नहि देलक। शादी में सबके सब गछै छै, लेकिन जब बियाह भऽ जाइ तऽ ककरो कोई नहि दै छै। सरकार जे गाड़ी लौता से गाड़ी केना के चलौता? हम जब ना चलबू नहि चलबू ओकरा छला दैके। टांग पबै छियै, पैर पबै छियै, चुमबै आँय? विकलांग वाला गाड़ी नहीं आबै छै। विकलांग वाला गाड़ी छै। दै के ओकरा दिन हमरा फेर सिखल। ओकाद के बात नहि करू। कथी ओकाद जाबे जाबे तऽ से किया जा हम बताउ? कोजगरा के भार लै ले आयल हन कते लै ले आयल। जब्बर है कन जे आँय? हमरा गाँव में एते लोक सब चले से यौ हमरा लाज बाबू, लागे छै। हाँ यौ सुनू हमर बात। हाँ कहू। 20 बेर कहै छी जिनकर नया नया शादी बियाह भेल रहै छै हुनका ओतऽ कोजगरा के भार जाइ छै। अहाँ पुरान भेलु बूढ़ भेलु आब कथी कोजगरा मनायब? पुरानो वाला के मिलै छै मनबै छै, ई नियम नहि छै लिखल, सब के नबके के एगो मनबै छै कोजगरा। बाप रो केना समझेतै एकरा, केना समझेतै? दिमाग से तऽ पैदले छी यो। की करबै? हमरा कुछ नहि फुराय। नहीं, हमरा कुछो नहि कहू। जाउ बुढ़वा तक लऽ के जाउ, बुढ़वा बथान पर हाँ। जाउ ओकरा लऽ के जाउ। हमर माथा पर टेंशन नहि देब, फेर हमर हाथ उठि जेतै तऽ कहतै जे हमरा मारलक चलू। कुचलक। जाउ चलू अहाँके भार दियाबै छी बुढ़वा से। चलू ले जाउ बुढ़वा तर लऽ जाउ। बुढ़वा के तऽ एते झाड़बै से नहि कहि। बुझा की ढोठिया गया के आय सबटा सानी के जे है नीचा में खसा देलकै का, नीचा में खसा देलकै। खाली चोकर मांगे, खाली चोकर। आय बिना चोकर के खाही नहीं चाहे है का सानी। कतऽ से ओते मान के देबै चोकर? कतऽ से? ए बाबूजी, ई बुढ़वा सानी पानी में लागल है, देखथुन ना के आयल छन। आय यौ ससुर जी। ओ गोर लागै छी। लेमहा गोर लागै छी। खोजी दौ, खोजी दौ। तऽ हिनका एतऽ किया लेलियै? हाँ। आइ घर पर बैसा कऽ चाय दितियै, नाश्ता दितियै, हो। ई बथानी पर लऽ कऽ किया चलेलियै? अरे नीक से रहथिन तब ने हिनका चाय पानि दितियै, लेकिन घर पर आबि कऽ हल्ला करै छथिन। हल्ला करै छथिन? हाँ। पाहुन हाँ। हल्ला किया करै छथिन का? हल्ला केना नहि करबै? कोजगरा के भार भेजलियै। सुनथुन यौ, कोजगरा के बाद अहाँके आब अहाँ किया जायब? अहाँ तऽ पुरान लोक भेलियै ना। आँय? हाँ। 3 साल पहिले तऽ भेजनोहे रही अहाँके कोजगरा के भार सब। तऽ 3 साल पहिले भेजने छलियै तऽ 1 पुआ मखान देने छलियै, आधा किलो मिठाई देने छलियै, ओहिसँ होइ छै यौ। तऽ आब विध भऽ गेलै ना, आब पुरान भेलहुँ, पुरान आदमी के कोजगरा नहि होइ वएह छै, ने नया समझाथुन लोक ना। के होइ है। अहाँ नहि देबै? कहाँ से देब, कहाँ से? बेजा वाला बात भऽ जाय से कह दै छी। बुझियौ घिना देब हम गाँव में। यौ ले माना अहाँ जे है आँख दऽ के उठली हन आँय? हाँ बस आँखि देख के अथी करै छी, उठै छी हमरा घर दऽ के हल्ला हाँ, करथिन घर पर। बुझियौ घिना देब घर के। ई पाग पेने छी, काजर बिजर खेने छी आँय? यौ कोनो दोसरा कुटुम यहाँ जाके है की? ई बच्चा ससुराल जायब तो तऽ दोसरा तो जइए हम। देखियौ तें दुआरे सही धरि कतऽ पर एलै हन हमरा से लड़ै लए। सीधा गाड़ फाड़ के बैठे अथी कऽ देब हाथ। देख देख की बुझै छियै यौ? फेर ससुर के यहाँ गाड़ फाड़ि देबै आँय? तोहर खराबे वाला बात करै छी। मजा के तमीज रहै यहाँ। अहाँके नहि जा बाजै के तमीज। भूलि जायब जे यहाँ जमे छी, भूलि जायब। हाँ। ए अहाँके हम छोड़ि देब, अहाँके हम भूलि जायब। की कहलबै? अहाँ की कर फटका लेबै? की कऽ लेबै हायो? हमरा से अब भारी फसाद भऽ जायत। अरे भारी हल्ला फसाद। भऽ जेतै तऽ ओले हाँ। तैयार छियै। हल्ला किया करै छथिन? नहि देबै कोजगरा की के। करतै टोला मोहल्ला के लोक? की कहलियै? कोजगरा के भार नहि देबै तऽ 20,000 रुपया हमरा दऽ दियौ। 20,000 रुपया? हाँ। बाप बाबूजी। में देखलहुँ ने कहीं 20,000 रुपया के यहाँ। बाबूजी हिनका से नहीं सुने वाला ए छी। हम नहि किया भगवान देखने की छियै करू, यौ। दुनू लड़ि रहल है। एक काम करै छी, जाइ छी घरे आ हिनकर बाप के फोन कऽ के बजा दै एकटा छी। पाइ कोइ नहि हिनकर भेटत। बेटा तऽ एकटा हल्ला पाइ करै कोइ छथिन। नहि। तऽ पाइ कौड़ी नहि भेटत तब तऽ हल्ला। तऽ ओहि लए हम मारि कऽ लेब सकै दै छी। हमरा से मारि हँ यौ कऽ लेब यौ। फरिया लिअ। तऽ फरिया फरिया लिअ। या फरिया हम मैदान हम में आउ। बिसरि जायब। आउ मैदान में आउ। आउ मैदान में। आ इधर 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 आउ ने मैदान में। इधर की बुझाइ छी अहाँ ये। की बुझाइ है यहाँ के यौ? बुझाइ छी अहाँ। की बुझाइ है? देव दू। हैं? हमरा दे टांग देब करो। यौ। हमरा दे। चुतर में किया दांत हबै के लेली? आय चुतर में केना ने मुँह करू दाँत काटू? केना तो अहाँके पटैक पटैक। हाय तऽ दस खद्दा खानदान के इएह काम करै छी अहाँ, इएह इएह काम। काम करै छी। कहाँ जाय गेलहुँ? किया हमरा फोन कऽ के बजेलहुँ? कहाँ छी? आबि गेलखिन। हाँ, बढ़िया हाँ। गेलखिन, आबि गेलखिन। की भेलै कनिया? किया फोन कऽ के यहाँ बजेलहुँ हमरा? आइ हिनकर बेटा आबि कऽ बाप रे बाप सबके गारि बाइत दै है के। हमरा गारि देला, हमर घर वाला के गारि देला, बुढ़वा के नौरा ढकिया गारि दै है। अरे मथानी पर जाकऽ तैमे। कर रहल या नहीं? बड़का नौटंकी कर रहल छन। किया भेजलखिन एतऽ कि जो कोजगरा के भार लऽ कऽ आ आँय? की कहै छी कनिया, अरे ओहि छड़ा के पाछा पाछा करैत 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 मनबैत मनबैत नहि मानलकै, ई जिद कऽ के चलि एलै। आँय, आब की कहै छी, एतऽ आबि के नाक कान कटाबैया हमर, आँय, बेइज्जती करबाबैया हमरा। सएह कहू ने कनी, ई नीक वाला बात छै? आखिर हमर बेटा है या तऽ या कहाँ? आँय? कहाँ या? यह है सपुतना रहे यहाँ के बेटा, यह है। आय कहै छी हमरा छोड़ो ना ससुर जी। देख लियौ, नहि देख तऽ की ने कऽ देख देब, लियौ। कऽ दै छी। आय ई हमरा पटै का हट, ये ना तू किया तऽ बाबू हमरा की करै छौ? नहीं हर सासुर तू घिनबै लए आबै छे रे, आँय, घिनबै लए आबै छे। हमर ससुर जी घिनबै छै, हम नहि घिनबै छी, हम सही पर घिनबै छी। हमरा बथानी पर उठा के बजा देलक हन आ घर में दांत हबैक लेलक हन का। दांत काटि लेलक? दांत काटि लेलकै, 32 दांत गड़ा देने है सुतर पर। अरे बा, मतलब दांत सही में काटि लेलक? यौ काटि लेलक, के बेर के कहू, काटि लेलक तब ने कहै छी। अपने बाप यौ समय दुखाइ है भक भक। यौ हमरा तऽ नहि कहै के चाही, लेकिन आब हमर बेटा दांत काटि लेलक तऽ कहै पड़त अहाँ सबके हकीकत की बात छै। की हकीकत बात है? की बात एहन छै, हमरा बेटा के एगो झबरी कुत्ता काटि लेलकै, आँय, आ से बिख अखन तक एकरा लगले छै, आ उ बिख अहाँके ट्रांसफर भऽ गेल। बाप रे बाप, लम्हरमा के कुत्ता कटने है? हाँ। आँय, तऽ उ जे हमरा कटलकै तऽ हमरा तऽ बिख लागि गेलै। ट्रांसफर भऽ गेल ना, एकर वाला बिख आब अहाँ में चलि गेल। बाप रे बाप, आब बुझियौ, आब बुझियौ, हमरा तऽ आब बिख लगा देलकै का। आब कतऽ जा कऽ हम झरेबै ई कुत्ता के बिख? बाबूजी भिंडी चलि जाइ। वाह चलू, वाह, बढ़िया भेलै, बढ़िया भेलै। केना करै छी ई अपन पागल सनकर बेटा के ना आइले से लऽ के जात। हाँ। लऽ के जात। पागल सनकर हेबे है। आ कहियो आबि नहि जाथिन। कन्या की कहै छी, बार बार एकरा कथी लागि छै? हम अपने तंग तबाह भेल रहै छी। आँय, ई हमरा एकदम मन अकच कऽ दैया कन। समय अगर रिलेशन चाहे छी कि हमरा यहाँ के बीच बनल रहे तऽ ई पगला बेटा के लऽ जाओ, लऽ जाओ ओतऽ से। देखियौ। नहि तऽ रिश्ता टूट जाए। ई रिलेशन तऽ बनले रहतै। हम अपना बेटा के तरफ से हम अहाँ सब हाथ जोड़ के माफी मांगे छी, माफी मांगे छी, माफी मांगे छी। भरि गांव के लोक देखलक हन। चल। दुनू चल, नहि जेबै बाप, पहिले लेबै पहिले। हम झगड़ा के भार दिया दै छी, रुक न। चल नहीं हर सासुर तू घिनबै लए आबै छ, नहीं हर सासुर घिनबै लए आबै छ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै एहन एहन घिनौना सब होइ छै गाँव घरमे। हाँ, जब बूढ़ भेल जाता नाक लगले रहत। हाँ आइयो कोजगरा ओकरा लिए होइ छै जेकर नव नव बियाह भेल रहै छै, नया नया पाहुन रहै छै, ओकरा कोजगरामे भार आबै छै मखानके तऽ मिठाइके अनेको रङ्गके भार आबै छै। आँय, आ ई बूढ़ भेल जाइ छै, एकरा बियाहके कते दिन नहि भऽ गेलै आ से एखन तक घिनाबिते है कन कोजगराके भार लए। आँय, एहन एहन लोक होइ छै, बूढ़ भऽ जेत आ बियाहके पैसा लए दान दहेज लेत आ मारि घिनबै लए चलि जायत सासुरमे। आँय, आब बुझियौ तऽ एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। जेहन गलती हमर बेटा केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। चल चल पुनिया।